फिर से मिथिलांचल न्यूज़ 21 पे मैं सत्येंद्र कुमार, कैमरामैन सुजीत कुमार के साथ आप सभी का स्वागत करता हूं, हार्दिक अभिनंदन करता हूं। तो आप लोग देख रहे हैं मिथिलांचल न्यूज़ 21 और हम लोग यहाँ पर पहुँचे हुए हैं जानकीनगर के। अभी आए हैं एक घंटा पहले। कैसा अनुभव कर रहे हैं? बहुत अच्छा फील कर रहे हैं और ये छठी मैया जो है सो बहुत महत्वपूर्ण पर्व है, इसमें लोगों को शामिल होना चाहिए। चेहरे पे तो खुशी नहीं दिख रही है। खुशी है, बिल्कुल। हम लोग तो बिल्कुल खुश हैं। लोग भी खुश हैं, कोई दिक्कत नहीं है। बउआ, तू सब पहले आयल हँ? पहले आयल हियै? फटाका फोड़ल हियै? कै गो? बहुते फोड़ल हियै। आब नहि फोड़बही? नहि भऽ गेलै? कैसे रहते? अहाँ सब कथी करै छियै? आबै नहि नहि भेलैया। हाथ उठि गेलै? हाथ उठि गेलै। कखनी उठलै हाथ? 6 बजे उड़ू डूबै छलै तखनी। आब कखनी उठतै? आब। तो चाहूँगा, आप कितने दिन के बाद यहाँ पर आए हैं? लगभग मैं सबसे पहले धन्यवाद कहना चाहूँगा और thank you कहना चाहूँगा इस न्यूज़ का, आप लोगों को, आप लोगों का, आपको भी मैं शुक्रिया कहना चाहूँगा। मैं करीब 12 साल के बाद मैं छठ का सबसे पहला पर्व मना रहा हूँ और 12 साल के बाद मैं पहला छठ पर्व मना रहा हूँ जानकी नगर में और मुझे इतना खुशी, इतना आनंद आ रहा है, बहुत खुशी है। मैंने देश विदेश घुमा हूँ, सब जगह देखा हूँ छठ पर्व, लेकिन मैं सल्यूट करना चाहूँगा इस जानकी नगर जितने भी वासी हमारे लोग हैं जो इस गांव में रहते हैं, सबको मैं सल्यूट करना चाहूँगा। इतना अच्छा, मुझे इतना आनंद आ रहा है पवन झा, मैं बिलीव नहीं कर सकता हूँ। सबसे अच्छा छठ पर्व लगता है। आप विदेश में रहते हैं। बिल्कुल बिल्कुल, सऊदी अरब में रहते हैं और सीए के पोस्ट में है प्लस और ऑफिस इंचार्ज भी है। तो आप काफ़ी दिनों के बाद यहाँ पर आए हुए हैं, कैसा लग रहा है आपको यहाँ पर आके? बहुत आनंद, बहुत खुशी लग रहा है। इतने सालों के बाद हम इस मंच पर हैं और अपने छठ पर्व के पोखर पर हैं। और छठी मैया से हम यही कहना चाहेंगे, इसी तरह हमारे जगमग दीप करते रहे। सूर्य देवता से हम यही निवेदन करेंगे कि हमारा जगमग पूरा दुनिया इसी तरह दीप जगता रहे। और मैं आपको बताना चाहूँगा यहाँ पर काफ़ी दिनों से, मतलब काफ़ी सालों से यहाँ पर छठ पर्व का उत्सव है मनाया जाता रहा है। और यहाँ पर हमारे एक और साथी जुड़ेंगे, यहाँ पर ये दिलीप राय जी हैं, ये वार्ड पंच में इस बार विजेता हुए हैं। अहाँ कहियो कि केहन लागि रहल यहाँ के? हमरा तऽ एतेक खुशी लागि रहल है एहि छठि पर्व। हाँ, आ दिन दिन आदमी एहि पोखरिमे, बड़ी पोखरि है ने यौ, दिन दिन बढ़बे करि रहल है ने पोखरिमे आदमी। आ हर साल पहिले अहाँ सब स्टार्टिंग भेलै, मतलब 10 साल पहिले एतऽ सब घाट के संख्या, मतलब कि चौकी जे छलै, एखन विशेष चौकी बुझा गेल, बहुत लंबा एतऽ सब मतलब लॉन्ग रूट भऽ गेल छै, एखन लंबा बुझा छै। पहिले कम छलै या बेसी छलै एतऽ? पहिले एहिसँ कम छलैए, आब बहुत बेसी है। अब दिन दिन एतऽ बढ़ोतरी भऽ रहल है। पहुँच जाए इसमें हम एक और बात मैं और जोड़ना अब- चाहेंगे, पहुँच जाए इसमें हम एक बात और जोड़ना चाहेंगे कि मेरा यहीं जन्म हुआ है, मेरा जन्मभूमि यही है, हम मिथिलांचलवासी हैं। हम कहीं भी रहते हैं लेकिन मेरा जो पर्व है मिथिलावासी का, हम यहाँ पर आके हमारे जो दिल में जो फील हो रहा है, बहुत खुश है उससे। और एक बात कहना चाहेंगे, जो पहले जो जनसंख्या था, 10-15 साल जो जनसंख्या था, अभी में ज़्यादा परिवर्तन हुआ है, ज़्यादा अपडेट हुआ है, इससे ज़्यादा हमें खुशी मिलता है। और हम यही कहना चाहेंगे इसी तरह अपडेट होता रहे और आगे बढ़ता रहे। इस पर्व को, माँ सूर्य को हम अपने दिल से ताल से हम नृत्य करना चाहेंगे और सूर्य नमन करते हैं। और ये बहुत इमोशनल है क्योंकि बहुत दिनों के बाद ये आए हुए हैं, विदेश में रहते थे, बहुत दिनों के बाद यहाँ पर आए हुए हैं। और मैं आपको थोड़ा लोकेशन आपको दिखाना चाहूँगा, हमारे कैमरामैन में हमारे साथ में आएंगे, आपको लोकेशन दिखाना चाहूँगा मैं। छठ व्रती जितने भी थी, छठ व्रती जितने भी थी, वो लोग करीब करीब घर जा चुके हैं। सभी का जो अर्घ का सामान होता है यहाँ पर रखा हुआ है और बाकी उनके जो घर के बड़े बुजुर्ग आदमी हैं यहाँ पर बैठे हुए हैं, यहाँ पर सोएंगे वो पूरा रात। और सुबह में फिर से, और सुबह में फिर से, सुबह में फिर से एक बार फिर उगते हुए सूर्य को अर्घ दिया जाएगा। और वहाँ पर ये बड़े बुजुर्ग अभी फिलहाल रात में यहाँ पर सोए हुए हैं। ये एक तरह से बोलते हैं कि रखवाली कर रहा है तो उसको। और फिर से हम लोग हैं जानकी नगर के दक्षिण वाड़ी साइड में, जिसको बंसी पोखरी कहा जाता है, वहाँ पर हम लोग हैं। और यहाँ पर आप देख रहे हैं कि यहाँ पे प्रतिमा बनाया गया है छठी मैया का। और यहाँ पर ये भी पोखरी काफी दिनों से यहाँ पर छठी मैया का पर्व का नहीं, बिल्कुल नहीं। सभी लोग व्रती, छठ व्रती सब यहाँ पर पर्व करती हैं। और यहाँ पर हमारे एक ग्रामीण है, इनका नाम जोगिंदर शाह जी है, इनसे मैं पूछना चाहूँगा। आप बताइए इस छठ व्रत के बारे में। यहाँ छठ व्रत आप मैथिली बोल सकते हैं, मैथिली बोल सकते हैं, मैथिली बाजि सकै छी अहाँ? अहाँ मैथिलियो बाजि सकै कैलाकि हमर सबके न्यूज चैनल छी अच्छा, मिथिलांचल न्यूज मिथिलाञ्चल 21। छै, ठीक छै, हम अहाँके बता रहल छी। एहिठाम आइ चारिम साल भेलैए जे मूर्तिके आविष्कार कयल गेल एहिठाम, जाहिसँ हमसब कमिटी जतेक समिति छै मिल कऽ मूर्ति लाबि कऽ एहिठाम पूजन व्यवस्था कऽ रहल छी। आओर जतेक भी छै यानी कि छठिकर्ता सब सहयोगी मिल कऽ एहिठाम पंडाल व्यवस्था, बाजा सब किछु मतलब सहयोग करै छै और एहिठाम प्रेम भावसँ मूर्तिके पूजन कयल जाइ छै। करीब करीब कते छठ व्रती सबके एतऽ अथी अर्घ अर्पण होइ छै? 70 11 बरस हम सहै छी बनाबै। अहाँ पानि में नहि खाली सहै छी, व्रत करै छी। एक वर्ष पानि में ढारलहुँ तऽ हुनकासँ मङ्गलियै जे छठि करब, अहाँ दिअ तऽ हमरा देलखिन। अहूँ मनता के लिए ओ पूरा भेल? पूरा भेल। हम छठि हम छोड़ै छलियै हमर सास। तऽ ओ अहाँके तऽ नहि ओते बेसी जानकारी होत, लेकिन सासके कथी सब होइत रहै? 4 दिन के व्रत होइ है सुनलियै। तऽ चारू पर हमर पूर्वी नहि करै छलखिन। कथी सब करै छलखिन? छठि करै छलखिन तऽ अबै छलखिन सब कोइ छठि पर, घाट पर रहल, आयल आयल। अच्छा, आइ छठि के सँझुका अर्घ है, आइ हम सुनलियै कि तीसरा दिन, एहिसँ पहिनहो 2 दिन होइ, ओ कथी होइ? खरना होइ है, नहा खाइ है, आ तकर बाद पारन होइ छै। खरनामे तऽ सँझुका अर्घ नहि होइ छै, सँझुका अर्घ भेलै। नहाय खायमे कथी होइ? नहाय खायमे अहाँके अरबे अरबाइन खाउ, सब चीज लहसुन प्याज नहि खाउ, आ सब्जीके तरकारी तरुआ जे अहाँके इच्छामे। खरना में? आ खरना में खीर खाओ, केरा खाओ, सेब समतोला सब खाओ, मुर्गा चढ़ा दियौ, नैवेद्य दऽ दियौ। नैवेद्य देलाके बाद उसैन कऽ अपना सब गोर लगवा दू, अपन खरना वाली खरना कऽ ले, सब नैवेद्य। पूरा दिन अहाँ व्रत केने? खतम भेलै, भोर लागि जाइ, सब बाल बच्चाके दियौ खाइ लए, बड़का छोटकाके, छोटकाके। खतम भऽ गेल। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहाँके बचबा के नाम की भेल? राम बाबू साहेब, राम बाबू के माय छियै अहाँ? बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर के गोटे ठाढ़ अहाँ ठाढ़ छियै? शुरुआत में टेलर में रेडी भऽ गेलै। रेडी भऽ गेलै। आब ओते हो गया, ब्राह्मण तो कथी बजेगा? नहीं, वो आप नहीं बस, चल पास दो भैया। भऽ गेलै, कट करू ना, बंद करू ना। केहन छठि कऽ रहल छै? बहुत सुन्दर छठि भेलैए। सब समाजके जे छै सहयोग भेलैए, हर्षोल्लाससँ मना रहल छथि। साल भरिके पाबनि छै। कोरोनाके बावजूदो जे छै उत्साह जे छै से देखऽवला बनि रहल छै। एहन उत्साह जे छै एहिसँ पहिले हम नहि देखने रहियै, जे उत्साह एहिबेर जे छै से छठिमे देखऽमे एलैए। अपनेके परिचय? हमर नाम भेल संजय झा, अधिवक्ता, व्यवहार न्यायालय दरभंगा हम जे छै अधिवक्ताके रूपमे काज करै छी। बहुत अहाँ की करै छियै? हम तऽ खाली पेन चलबै छियै, कनि मनि कविता, कहानी ई सब। नहि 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 नहि, अहाँके प्रोफेशन नहि, एहिठाम की कऽ रहल छी? अच्छा, हमरा भेल हुनकासँ प्रोफेशन पूछल हँ, तऽ हमरो नहि प्रोफेशने नहि वाला हुनकर बात। खाली परिचय पूछब। एहिठाम छठिके लेल आयल छी, छठिके घाट पर पहुँचल छी। कखन एलियै? हमसब तऽ 2 बजेमे एहिठाम आबि गेल छी। आब हाफ आधा से पौन घंटा के अंदर हमसब एहिठाम वीडियो चला दे। मतलब एहि घाट पर चारू काते जेना भ्रमण के लिए आबि रहल सरोवर पर लगभग 70% आदमी कहलक है अखन तक जेकि हमसब राति भरि एहिठाम रुकै छी, स्टे करै छी। अपने सब नहि रुकै छी? ई नव व्यवहार भेलैए अपना सब ओहिठाम से मानै छी हमहूँ, लेकिन परम्परा जे छै ओहिमे हमरा लोकनि रातिमे एहिठाम नहि रहै छी। ताहि दुआरे परम्पराके पालन करैत हमहूँ सब एखनो जे छै से रातिमे एहिठाम रुकब नहि, रातिमे अपना घरमे जायब। फेर भोरमे सूर्योदयसँ पूर्व, सूर्योदयसँ पूर्व रात्रिके अंतिम प्रहरमे हमसब फेर एहिठाम आबि कऽ हाजिर भऽ जायब और दीनानाथके आराधना करब। अपनेके परिचय? नाम हमर अमरनाथ झा, हम अही टोलके रहऽवला छी। ओहिमे डालि देने छी ने, डालि देली ने। बाबा, अहाँ की कऽ रहल छी? अहाँ तऽ बिल्कुल बबाली जकाँ लगै छी। अहाँ तऽ बुझाइए नहि छठि करऽ आयल हेबै एहिठाम। छठि करऽ आयल छी? हमरा सबके जे नियम छै कि एहिठाम अहाँके कच्ची टोपी बना कऽ, कच्ची टोपी बना कऽ ओहिठाम घर लऽ जाकऽ भगवतीके सिरमे फेर तऽ एते जे मेहनत करऽ पड़ैए जे कि अखन लऽ जाउ बान्हि कऽ, फेर राति भरि सम्हारि कऽ राखू, फेर भोरमे आनू, तऽ बढ़िआँ किछु गोटे नया सिस्टम चलै रहिए जाइ छै। ओ नहि भेलै पहिने? अहाँ सबके ओ लऽ के नहि सुविधा बुझाइ? नहि, हमरा सबके भगवती सिरमे सब चीज राखल गेलै। अच्छा अच्छा, घरक आस्था। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बौआ, अहाँ कथी करै छी? पटाखा कहाँ फोड़ै छियै? कतऽ? बुझलियै। यौ। पकेबो केला का ककरो? नहीं नहीं पकेबो। उत्साह उत्साह। ये देखिए, ये देखिए छठ पर्व के ये बच्चे को जैसा हम पूछ रहे थे कि पटाखा फोड़ा नहीं। ये बच्चे तो बच्चे, बड़े का खेल देखें, बड़े का खेल आप देख सकते हैं। मिथिलांचल में जो हमारी पूरी एक्टिव होती है तो ये बहुत बड़ा सरोवर है, लेकिन उसी टीम में से किसी की नज़र तुरंत एट ए टाइम पड़ गई है। कौन सा क्या बोलता है इसको भाई? एकरा फानुस या आकाशदीप। आकाश आकाशदीप बोलते हैं। बड़े का देखिए। इनको उड़ाने में लगे हैं। चलो बाबू, बंद करो। आपको कहीं दूर जा देवे। दिखाइए उदित, नजारा दिखाइए, ये नजारा दिखाइए। आकाश।